साड़ी छै ने, ई 21 साल पुरान साड़ी छै। हम उम्मीद करै छी जे हम नीक लागैत हेबै। ज्याची ऊंच गुड़ी साजरी करू, सही बोला है ना? इमरा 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 ना। जे काल्हि गुड़ी पाड़वा छै और अपन सबके कलस्थापन सेहो काल्हिसँ छै। महाराष्ट्रन ज्वेलरी, साड़ी, नाक मुका हम पहिर के तैयार भऽ गेल छी। गो भाई गो। 4-5 दिन से वीडियो नहीं बना पा रहल छलियै के सिंधी लोग के होइ छै ने। और हमर सासू माँ जे छथिन तिनका हम देखा दै छी एक बेरी। गाइस, एखन महाराष्ट्रमे जे छै से गुड़ी पाड़वा चलि रहल छै। काल्हि गुड़ी पाड़वा छै और अपन सबके कलस्थापन सेहो काल्हिसँ छै। तऽ हम सोचलियै किछु गुड़ी पाड़वा पर पोइट्री और किछु हमर सबके कलस्थापनमे दुनू पर हम पोइट्री अहाँ सबके इंस्टाग्राम और यूट्यूब पर देखै लेल भेटत। और किछु स्क्रिप्ट सोचने छियै ना मैथिली और मराठीके बीचमे, कियाकि आब हम ओनाहियो मुम्बइएमे रहै छी बियाहके बाद, तऽ आब हम सोचै छियै कि किछु मराठी और मैथिली कॉन्सेप्ट शुरू कयल जाय, कियाकि दिल्लीमे रहै छलियै तऽ साउथ दिल्ली वर्सेस मैथिली सास तऽ भइए गेल छलै। तैँ सोचलहुँ जे मराठी सास, मराठी बहू और मिथिलाके सास पर किछु बनायल जाय। तऽ उम्मीद करै छी अहाँ सब जखन ई देखब तऽ अहाँ सबके ई नीक लागत। महाराष्ट्रन ज्वेलरी, साड़ी, नाक मुका हम पहिर के तैयार भऽ गेल छी। एखन जे छै से रियू के सुता देलियै हँ। ओना 3 दिन बाद फाइनली हमरा वीडियो बनाबैके मौका भेटल हँ, 3 कि 4 दिन बाद, कियाकि एकर मोन खराब रहै। तऽ आब जा रहल छी हम अपन वीडियो शूट करै लए, कंटेंट जे हम अपन बनेलियै हँ से क्रिएट करै लए। भेटै छी अहाँ सबके। गो भाई गो। गुड़ी पाड़वा, हैप्पी गुड़ी पाड़वा। कैसी लग रही है? अच्छे लग रहे। मम्मी को बोलो ना बैठ के। आब हम जा रहल छी, हमर साउसके पहिले देखा दिअ। हमर सासू माँ जे छथिन तिनका हम देखा दै छी एक बेरी। ओना तऽ ओ सब एखन टी वी चालू केने छथिन। अरे बाप रे बाप। अम्मी, अब वो आपकी सगी बाप नहीं है, पर मैं तो आपकी सगी बेटी हूँ ना। कते साल पुरान छै? कैसे सकती? कते पुरान छै? 21 साल। देखा तुमने, ये हमेशा 21 इसके साल चक्कर पुरान में साड़ी छै। हम तीनों को भाड़ में डाल देते हैं। भैया के मैया, ई साड़ी तऽ पहिर के गजब भए रहल छै, मास्टर मुल्की लागि रहल छै। एहिठाम आदि आबि गेल छै वीडियो शूट करै लेल। अब ओहिठाम से चलि के आबि रहल छै। इमरा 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 ना, केहन लागै छियै? मुँह से कही ना, केहन लागै छियै? भाग एतऽ से, जाउ। ज्याची उंच गुडी साजरी करूया आनंदाची ही गोडी। सही आहे? हाँ। आणि गुढीपाडवा आणि मराठी नववर्षच्या हार्दिक शुभेच्छा। हाँ। सही बोला है ना? तऽ एखन हम जे छै से 4-5 दिन से वीडियो नहि बना पा रहल छलियै, कियाकि आदि हमर वीडियो नहि बना दै छलै हँ, ओकर कैमरा बहुत बिजी रहै ताहि दुआरे। और आइ हमरा मौका भेटल हँ। काल्हि जे छै से गुड़ी पाड़वा छै, चेटीचंद छै, सिंधी लोग के होइ छै ने, और काल्हि हमर सबके कलस्थापन छै, जेनाकि दुर्गा पूजा या नवरात्रि के जे पहिल दिन होइ छै से। ताहि पर हम किछो आइ लिखलहुँ हँ, वीडियो क्रिएट केलहुँ हँ। उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागत। और आइ हम जे छै से मराठी लुक एहि दुआरे क्रिएट केलियै कियाकि काल्हि गुड़ी पाड़वा छलै हँ, ताहि दुआरे हम सोचलियै कि एहिबेर फर्स्ट टाइम, पहिलुक बेर हम मराठीमे पोएट्री कहलियै हँ पूछि पूछि के सबसे। देखै छियै कि ओ ठीक हेतै कि नहि। यदि हमर जे छै से कनि वीडियो बनेतै, कैमरा तऽ उठा ले अपना। तऽ ई जे साड़ी छै ने, ई 21 साल पुरान साड़ी छै। एखने हमरा हमर ननैद बतेलखिन हँ। अब ई साड़ी ककर छै से हमरा नहि पता, कि हमर ननैद के छनि कि हमर साउस के छनि कि हमर छोटकी ननैद के छियै कि जकरो छियै। हम आब पहिर के अपन वीडियो बना लेलियै हँ। सब जा रहल छियै घर नीचा। एहि लिफ्टमे ओहि दिन हमर जे छथिन से फँसि रहल रहथिन, अलार्म बजबै छलखिन लेकिन सुनै नहि छलै केओ। तऽ मराठी लोकके लिए हम उम्मीद करै छी जे हम नीक लागैत हेबै। चलू आब घर जाइ छियै, रियू सुति रहल हेतै।